धचकट्टी तू हमर माय नहि छी तू कुल हसनिया छी की समझली हम दोसर छोड़ा मुनसा के लाके भागि जेबै आइ गे जवान बेटी घर में पड़ल छौ हमर बियाह शादी तू करबी बेटी छै कि बेटी छै आ तोरा बाप के 10 साल गेला भेलो हम कते दिन कोहार काटैत रहौ हाँ, तऽ तू ताहि सोचै दुआरे छी कि बुढ़वा गेलै ओन्ने कन्ने कहाँ नहि आबै छै 10 साल से तऽ तू एकर मतलब दोसर छोड़ा मुनसा के लग उड़ल छै की समझलियै आँय? कुल हंसा देलियै पूरा गाम में थू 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 करै ने छी एगे तोहर माय गेल छौ सपना जे दोसर छोड़ा मुनसा लए कऽ उड़ल गेलौ ये आँय? अरे हमर बेटी छै बेटी हमरा पहिले उड़ हमरा बियाह कर दे आ ओहिके अच्छा। बाद जे छै से हम तोरा अरे, बियाह ई केकर सिनूर लगबै छी आँय हमर बाबूजी के सिनूर लगबै छी ई कहबी दुआ करबी जे हमर बुढ़बा आबि जेतै तऽ नीक रहतै आ तू जे एना जे भागल घुरै छी भागल घुरै छी कथी टेम्पू वाला नहि रुको हम पीठ से साइड देबो तू हमर बेटी छी कि बस हमरा जाय दे दाइ आ बस हम बियाह कऽ के तोरा बाप बियाह करके भी तू हमरा खातिर जवान बेटी का नहीं सोचे छी आ तू अपना बियाह ले पड़ल छी आगे तकी तक बुढ़बा ओना कत गाँव बेचारा हरा गेलै हमर बाबूजी आ तकर न चिंता फिकिर न छौ तू दोसर छोड़ा मुंसा अथी करै छी आब जे ना करबही तब फेर तो देखिए कथी करबही? जते तोरा दुर्भाग्य सतेली बेटी के नहीं करत हेतै तते तोरा ए, तोरा जकाँ माय ना चाप चढ़ा के मारि देतियै हन्ना करके चाप चढ़ा के मारि देतियै से नीक रहतियै बुझली तोरा तोहर बात सुन बेटी तोहर बात सुन एक माय के दर्द छै बेटी के बुझै छै तऽ माय के दर्द की बुझबो ई जे जमान जमान धिया पुता भऽ गेलो या तब जे तू उड़ै छी ई कुल के जे हंसै ने छी अगे भागै के रहतियै जर जमान भागै छै कि बूढ़ सूढ़ भागै छै हँ बाप रे बाप आ बात नहीं मैं बाप रे तू बिना करा देलियै आर पकड़ लेलियो घर लए के देलियो ना हमरा जा तो तोरा हम मारि देबो बिना माइये खराब हम आ ओइ के बाद बाद जेल में चल जेबै हम बस बस केनिया दूर गेल हते बस गेल हते केनिया बस गेल हते। अगर कोन बुढ़वा जा पैसा दे से तू फंसै छी? आब नहीं आँय? आब दूगो नहीं धिया पुता भए गेलो तब तू भागै छी उड़रा भी तू दाइ बात मान आँय? बात मान चल ना, हम बियाह कर देबो तोरा सबसे बात विचार करके तोरा सिनूर दान दिया देबो हम ऊ जे पकलबा बुढ़बा आबै छै तकरा से बियाह कर देबो हम बाप रे बाप पगलवा से नहीं कह तोहर जे बाप होय वाला छौ से राजकुमार नहीं छै राजकुमार छै राजकुमार पीट के उतारि देबो जे जे कहियो बाल बच्चा नहीं करना तऽ माय बाप से तोरा हम करबो बुझली तू बेटी छी कि थू की थू छी? करा देलियै बेटी पूरा छी कि की छी? समाज में तू थू थू करा देलियै बस कतऽ चलि गेल बस गेलै बचा लिया कोई नहीं बचतो सब थूक देतो चार चोट बुझली बाप रे बाप आब नहीं गए देखो उड़ा भी तोरा नीक से उड़ा देबो हम हम माय नहीं छी चल घर तोरा फांसी लटका के मार देबो हम बुढ़िया भोज कट्टी कही के बिना माइये के हम रहतियै से नीक रहतै दोसर के माय बाप अपन बाल बच्चा के सोचै छै आ तू अपन बुढ़वा बूढ़ में भतार करबी तू आँय एगो छोड़ा मुंसा करा आँय दाइ दाइ बाप रे बाप तकबी अखनी तोहर जवान बेटी जर खा के मर जतौ तोरा चलते मर जियो हम नहीं तू हमरा नहीं तू नहीं मोर सही सलामत घर चल घर में बैठ के कोना में पड़ल रहिया खैया न तो हम फसली लटका के मर जेबो न तो तोरा मार देबो हमहूँ मर जेबै नहीं रहतै बाँस नहीं बचतै बसली बुझली ये लचना हमर प्यारा जान जानू I love you too too मुँह में खोचार देबो हम देखै छी न मुँह में खोचार देलियै तऽ हम फेर कथी लए रचना लए मरै छी हमर बुढ़वा बाबूजी लए नहि मरै छी बेचारा कतऽ कहाँ छै भटकल छै की भेलै नहि भेलै आब नहीं एतौ गे 10 साल भऽ गेलै ई बता तऽ बाबूजी नहि एतै तऽ तू ओकरे लए धैर्य बनि कऽ ने रहती कि तू दोसर से खोजने घुरै छियै बुढ़ापा आँय? ओकरो जे छै से नहि छै ओकर घरवाली भागि गेलै दोसर बियाह कऽ भागि गेलै भागि गेलै तू एना बुढ़ापामे कुल हँसेबी आँय तू केहन हमर बेटी छी कि तू बेटी छी कुलक्षणी तू बात नहि समझ रहल छी तू। कुलक्षणी हम नहि छियै तू कुलक्षणी माय छी तू घर उजारन छी दूगो बाल बच्चा भए गेलो तकरा नहि मुँह देखै छी तू से खोजना घुरै छी बुढ़ियामे बुझली ओना कतऽ भागै हमरा छी बात नहि के समझ अच्छा, छी तोरे सन सन बेटी के जहर खिला के मार हाँ, दै तऽ छै हम मरबे करबै तोरा चलते मरबो आ जे भए मर जो रे, तू मर जो मर हमरा जेबो दुनू मर जेबै तू तऽ से खोजना घुरिया भरि मोहल्ला के बाप के बाप सब तोड़नी सब सबटा हमरा खेत के उजाड़ देलक। बौआ मैं की कहब काकी भागल जा रहे ओना मात्र बस पकड़े रहे तऽ गाड़ी पकड़े रहे बड़ी मुश्किल से खोज के लाबियो भरि के हमरा बोखैलक यऽ भरि बाद दौड़ैलक यऽ की कहब आब हम नहि जिंदा रहबै गाममे एहि समाजमे हमरा ई बुढ़िया नहि जियै लए देत समाज की करतै ई बुढ़ारी में जे घिढारी करे छै कहाँ से बाल बच्चा गलती करतै तऽ ई बुढ़िया शासन करती या आगि जे देने या जाउ बुढ़ारी में तऽ जवानी में कथी केने रही से पहिले कहू आ लाज शरम नहि होइया धू धू पतित कहाँ के रही हमरा तऽ भाइये छै ने अहाँ जे एहन बात कहै छियै एहन बात ई पहिले करै कहू छियै। एक पत्नी के पति नहि रहतै तऽ ओकर जीवन अधूरा रहै छै कथी जकर अधूरा पत्नी के अगर पति 10 साल से नहि छै ग आ कतऽ कहाँ चलि गेलै उड़ैर गेलै कि लाज कतऽ गेलै शरम नहि आ होइ से छौ। घरवाली हम बोलै केना के रहै छलहुँ तऽ ताहि दुआरे अपन अपन जिंदगी के लेल हम फैसला केलहुँ सोचबै नहि सुनू ने जिंदगी के लेल फैसला करै छी आ जकरा बियाह होइ छै आ कोबरे में घर वाला चलि जाइ छै ओकर केना जिंदगी नहि जिंदगी अहाँके तऽ दूटा जवान जवान बाल बच्चा अहू से नमहर बेटा यऽ अहाँके से हैं? उ से जना पहिले रहै कहू ने, उ हैं? जना रहै छलै जना लेकिन रहै हम अपन कहै छै। सएह करबे करबै बाल बच्चा धऽ कऽ से कथी करबै हे एकरा घर में लऽ जाउ बुझलियै एकरा बान्हि देबै आ बान्हि कऽ तरहारा जादा अथी कलक तऽ कहि देलियै हन सैडाही एक दिना अपना जे छै से मुँह में बाँस ठुसि देतै दोसर के सएह के छिनबो तऽ अपने सएह मरि जेतौ अपने से हमर मरिए से जेतौ हमर से सैडाही मरतै, तैयो। हमर से के भगवान बहुत तखन जिंदगी ठीक देतै, है, हमरा ले सोच देखियौ करू, ने। बुझली ना ऐसे बढ़िया तू ना एना करे के रहो ना तब तू हमरा आरके बचपन में मार लाज कहाँ के देती रहितै, और बात तू करैत और रहबी मैं छियै कि चंडाल जन्म देने या अहाँ सबके ई पोखर में से छानि के आनने या बाल ई पहिले बच्चा के कहू, दर्द नहीं एक प्यार करे वाली के जे अलग करे छै प्यार करे ओकरा वाली नीक नहि होइ छै और और ओकरा प्यार करे वाली छै एहन प्यार के बुढ़ारी में घिनारी मुँह के चमड़ा पूरा घोकच गेला प्यार करे छी लाज शरम नहीं हमर होइया जानू कतऽ गेलै? से कत कऽ लैया आ कुछो कहै छै, नहि सुनै छै, जानू। बुढ़वा सबके तकने फिरैया I love you भातरी कहाँ के रे? देखियौ ने, देखियौ ने, एकरा ठोठ ठोठ दे कहाँ के रहितन हैं? अगे माय कलंक एना समाज नहि में कर। बाप रे बाप हमरा सबके नाक बात कटा छै कऽ राखि देलकै। करैला नहीं तीत लगै छौ कहीं मऊ के नहि बोलेला तऽ से ने से गारि दो बोलते नहीं बोलते नहीं गे बेशर्मी तोरा कहतौ नहीं लोग से पहिले कह ना तू तऽ एहन जे छै कि नहीं तऽ समाज में तोरा तू के तोरा रह देतौ से पहिले कह ना एकरा समाज से बाहर कर ओकरा हम बाहर टांग काटि दिया पकड़ै भात छियौ, पानि। टांग पकड़ै छियौ, बाप रे हमरा ना बाप। जियै लए देबही कि नहि आँय जे बाल बच्चा गलती करै छै कि माइये गलती करतै हाँ। दाइ, हम एक बियाह गोरा करै की लए आयल छियै, हम गलती कोन केलियै हम कथी गलती नहि करै एना छी करी अगर बाबूजी मरि जतियै तऽ एगो बातो से जब छोट छोट रहियै तबे बियाह कर लती है सिंदूर तो ओकरे नाम से करती है कि नहीं सब पहले कहू, ई बच्चा एते कुकर अखन जे हम एकरा बियाह करबै ई पहिले कोइ एकरा जे बियाह करबै तऽ अहाँके से एते काम दै ला के? भिखारी करै ला घिढारी तो हमर सिया ने ओतो घिढारी के अकेले ने तो घिढारी कर तोरा दियर ने छौ घिढारी कर सिया ओतो सिया वाली जे बाप सिया मरै हम छै दियोर साथे नहि करबै हमर दियादनी छै देवरानी हमरा जियो दे हम अपन से कऽ लेबै तब बेटी अछिया पर सुन अछिया पर चल जाइ है तहन सिया खोजने फिरिया जे बाबूजी करतौ ने खसनी तै नहि खसनी करे है माँ लाज शरम हेबे ने करे जे बाबूजी करतौ ने से कोई नहि करै छै पूरा गाँव दोसर में- मजा ला लेतौ छोड़ि देतौ सुनू ना बौआ देखियो गेलै गेलै कुकर्मी देखियो होइया चुपचाप छोड़ ओ कते काल मुही से हमरा जे छै ओहन जे डाकनी से हमरा गारि सुनबै छी किया नहि माय, हमरा ओ ज्यादा नीक समझाबै रहो बुझली ओ नीक समझाबै रहो एना नहि करिहे ना सुनी ने करै छौ ई पता छौ बाबूजी करतौ ने से कोई नहि करतौ ई इज्जत से खेलवाड़ करके छोड़ि देतौ तू बुझली बात नहि समझ छै ओ इज्जत से खिलवाड़ नहि छै ओ जिंदगी सवार देतै जानै छी बिना जे छै से तोरा बाप के हमरा जीना इस समाज में मुश्किल छै केकरो से कोनो कामे के बात जेबै कोनो कामे ला जेबै कोनो सामाने ला जेबै तऽ ओहो तऽ कलंक के मोटरी छै नहि कलंक के आइ जे- मोटरी नहि रहतै आइ जे छै से उ लबका बाप जे से बड्ड नीक छै हमर जिंदगी सवारे सवारे तोरो बारे में कहले कहलकै तोरो अहाँके दुनू बच्चा के हम जिंदगी सवार नहि देब माय, एतऽ तक ओ शादी ओहिना विवाह अखनी कऽ कहै देब छौ अखनी ओहिना कहै छौ बादमे मुकरि जेतौ बुझली एहिसँ बढ़िआँ तू बेटी तो हमर बात मान एहि माय पर भरोसा रख लबका बाप जेहन छौ तेहन पहिलुको बाप नहि रहो तते नीक जे छै से बेचारा जे छै से आइ ओहि दिना से ई कपड़ा लत्ता जे छौ तोरा हम नहि कहलियौ के देलकौ वएह लबके बाप देने रहो खरीद कऽ हमरा आइ किया जखन ने साड़ी कहली पहिनै पहिले छै तऽ हम खोलि कऽ फेंक देबौ बुझली की फेंक देबही किया ने कहली एते दिन से जते जे छै से दवाई बीरो जते होइ छौ अखन ओकरे नाम से हम सिन्दूर पेन्है छी ए, ए। ओकरे नाम के ई मंगलसूत्र पेन्है छी ओकरे नाम के हम ई चूड़ी पेन्है छी सब ओकरे नाम के छै लबके बाप के नाम से छियौ ए, उ ओहिना देखावा करै छौ बुझली ओहिने छोड़ि छाड़ि कऽ कहियो फेर भागि जेतौ बुझली उ कोइ नहि बेटी संग दै बेटी छै तू हमरा जैसे शुभ शुभ सा जा दे बियाह कर दे एक महीना में हम वापस घर आबै छियौ नहि। ओहिके बाद तोरा देखी शादी विवाह उ जात बारात के साथ आ नहि। कोई ने कहते जे एकरा बाप नहि छै बिना बाप के बेटी एक छी महीना तू जेबही तऽ हमरा कोइ जियै लए नहि देतै कहतै माय केहन छै भागि गेलै दोसर भतार करि लेलकै ई करि लेलकै ओ करि लोग लेलकै कहबे नहि करते एके बेर हम पहुंचबो देबो सबके करका चूना लागि जेतै आ तोरा धूमधाम से हम जे छै से बियाह करबो। तू चिंता जेबही नहि कर। तऽ जो, जाइ छियौ हमहूँ अपन भाइयो के जहर खिया के आ दुनू सुति रहबो, बुझली? ई की तू कहै जेबही छी? तऽ जो। तू जे जहर खा लेबही ई तऽ से छै तऽ नहि विश्वास तऽ चल हमरा साथे चल, हमरा हम साथे नहि चल। जेबो साथे, तोरा मौसी बुझली? गाँव में हम राखि देबो आ तकर बाद 1 महीना में वापस एबे तऽ मौसी लग से लैत आ तकर बाद एतऽ अयबे। नहि छै हमरा जरूरी तोरा हमरा जाय बेटो के के बोला छौ तऽ लेबै। जो। तू बहुत बुढ़ापा में अथी करै छी ने, हमरा आरके छोड़ि के बियाह करे लए जाइ छी ने तऽ चल जो कर तू के। बात मान, ई लेकिन सबटा हम फेक आ तू हमर बात मान। हम तऽ बात मानबो। तू एक लेकिन हम हाथ जोड़ के कहै छियौ, तोरा बियाह करे के छौ ने तऽ तू चल जो बियाह कर गे। हमरा आरके अपन कियाकि हम समाज के तू तू से नहि जी सकै छियै। हम जाइ छियै जहर कए के मरि जेबो, तू अपन खुशी खुशी जिंदगी बिता। कथी लए हम तोरा पीछू पीछू भागैत रहबो, खेंगारैत रहबो? अपन जिंदगी के जिए के सबके हक रहै छै, एते जे बुझलियै? हट भऽ गेलियै, इएह सब ला लोक बेटी के जे छै से गर्भे में मारि दै छै। मारि आ देतै तोरा से हम पढ़ेलियो लिखेलियो जो आगे ज्ञान हेतै, संस्कार हेतै, तोहर तऽ ज्ञान लगै छौ साफ बुद्धू भऽ गेलौ। तू मारि देती ने से नीक रहती, बना तू बियाह करती जे मर्जी करती, हमरा आरके देखै लए तऽ नहि दियौ। आब हमरा जो किछु नहि तू, हम फुरैया। जाइ दूध छियै माछ हमरा मरि दुनू बैरिन भऽ गेल। चुप, आंसू नहि बा। आ, की कहै छी हमरा बोल? नहि, तोरा दर्द नहि छौ हमरा आर लए, दुनू भाय बहिन लए तोरा दर्द नहि छौ। तोरा ओहि कोइ के 2 दिन प्यार देलको ने, हमरा जन्मैने छी कोइ से तऽ हमरा हमरा पर दर्द नहि छौ आ 2 दिन प्यार देखा देलको तऽ तोरा दर्द भए गेलो यऽ। छोड़ि दी, तू ओकरे संगे जो, अपन खुशी खुशी जिंदगी बितैया, हमरा आरके अपन हाल पर छोड़ि दी, चाहे मरि जिए कि तू भीख जेना मांगि कऽ सपना। बाबूजी चलि गेलो हमरा आरके छोड़ि कऽ तीनों माय बेटीके आ तू हमरा आरके छोड़ि कऽ जाइ छी तऽ एहिसँ बढ़िआँ हम अपन दुनू भाय बहिन भीख मांगि कऽ खेबै आओर की करबै? लोकके बात सुनबै नहि, सुनल जेतै तऽ एक दिन लास्टमे अपन मरिए मरि जेबै। उठ उठ, कहै छै जे दुनिया के बात से सब जीत जाइ छै लेकिन अपन बाल बच्चा हट होइ छै तऽ हर माय बाप के झुकऽ पड़ै छै। लेकिन चल, अगर तोरा खुशी में हमर खुशी छै, तोरा जिंदगी में हमर जिंदगी आब छै। नहि, तू चल। आइ के बाद अगर दुनू बेटा बेटी के मुंह देखै लए चाहै छी, बेटे बेटी के लाके धैर्य बनि के जिंदगी भर रहै लए चाहै छी तऽ तू आइ से फैसला कर जे हमरे आरके मुंह देख के जीबी। कोनो छोरा मुनसा कुछो कहतौ तऽ ओकरा पर नहि जेबी बात पर। ठीक छै, जेना तू कहै छी आ तेना ना तऽ रहबै। हम जेना कहै छियौ टांग पकड़ के, अगर तोहर जिंदगी खुशी छौ, तू दोसरे अथी करबी घरवाला तऽ तू चल जो अपन खुशी, हमरा आरके अपन हालत पर छोड़ि दे, जो तू अपन ले, खुशी खुशी ले बितैया। बेग, चल चल घर। आ तोरा शादी विवाह के हम बात आगे बढ़ेबे और सोचबे और हम अपन जिंदगी एते खत्म करै छियै। चल चल।